आये भौजी। हाँ यो बौआ, कहू ना। एगो बात कहू? की? आये, अहाँके तऽ चबासी दै के चाही। आय आये, ओहन मर्दा पर अहाँ केना टिक गेलियै ये? की कहै छी बौआ, ओहन मर्दावा के दिया कहै छी? ओकरा तऽ कहै छी खाना तरकारी किछु नहि बनबैया, बुझलहुँ? बाप ने रे घर के एगो टहल टिकोरा करैया। भौजी, एगो बात कहू? कथी? चलू ना माघी मेला देख गे। नहीं। हम आइ के गोर लागै छियो। दाय, तू हमरा की गोर लगबही? हम कहिए गोर हमर लागै। बेटी हाँ, खुश रह। संस्कारी छै, लेकिन ई तू कोन जे छै से गति कैली? हम देखी तऽ मेहमान के आँय। मेहमान के किया मारे छै? ये देखी देखी गए। अरे टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, टुनकी वाला, बम खा के पोता, किया गेली रे तू? किया गेला हमर नैरा रे? गे चुप ने गे दाय, लोग की कहते? देखी तऽ जे फला माँ के बेटी जे छै से तऽ नाव बजबै छै ससुरारि में। ई बिना पूछल गेलौ किया? सरदुआ बंघे के पोता, गेलौ किया तोरा सब नम गे? गई गई गई, गाली एहन कदरा दै छी गे, लोग सुनते तऽ की नहीं, कहते गाली गे? नहीं दिया, आरती उतारिए आरती। जे लोग नीक कहतौ। आइ जे छै से घर वाला भगवान समान होइ छै। सहिए तू आरती उतारबही, लेकिन की बेलना मारि से मारलिहन जे मेहमान कहि रहल छै जे बेलना लऽ लऽ खार लखन हमरा मारलक हन माय। तो ठीक है, तऽ कहै हो बेलना लऽ के तऽ मारबे के लिए, कैला ने मारबे एकरा माय? हम कहलियै हे घर जखन के सब- मारे बैठले तऽ की भऽ गेलै? गे मे गे मे, ई सब कहै के चाही ककरो? हे, अहाँ के छी यौ? एना के किया छी? बाजै छी? एहन बात कहै वाला के छी? हाँ, हमर बेटी के बसल घर उजाड़ रहले न। हाँ हे, हम किया उजारा? की गे, के बोल छियो गे? ई मनसा के छियै? गे, ई हमर देवर लागे, घर के बगल के छै। तऽ उ देखी घर तऽ के केना बगल देखी तऽ होइ छै। अपना घर में रहते कि हियां पर की हमरा करे है? ढोरबा बढ़िया तरह से चिन्है है। की ढोरबा? सरबा, तू ही हमरा बहू के चढ़ा बढ़ा क हमरा गारि बात सुनाबै छै क। हे, ऐसे काम करै छी यौ? हाँ? समझाबै। हम क्या करबै? गे दाय, की गे, बोल ना। एना कह ना। नहि लोक करै छै। बैठ बैठ बाबू बैठ, कहै छौ समझाबै छी। की कहै छै? लोक घरवाला के समय पर खाय ला पानि दै छै, एना नहि धुतकारै छै, एना एकार बोली नहि बोलै छै। आँय, सब तऽ हँसबे दुसबे करतौ ने। जतेक नीकसँ जे छै से रहबही तते जे नैहरोके आदमी चाबसी दै छै आ ससुराइरोके आदमी नीक कहै छै। कि कथी ले नीक से हम रहिए? कोनो नीक से हम नहि छियै। एकरा घर से हम भागल जाइ छियै। एकरे ना इतना ही ससुरा घरे में न रहै छियै। एना किया मारे छी बेलना लऽ के गे? गे तू अपना माय से लक्षण छीक, तोर माय कहियो हमरा बेलना लऽ के मारल? दाय, तू एतऽ छी बड्ड नीक, लेकिन एकटा लक्षण के बदलि दो। कहै छै कि जे आइ जे छै पतिये देवता होइ छै, तऽ भगवान के जेनाही लोक मानै छै तेनाही जे छै से घरवाला के मानै छै ये लोक। तऽ एकरा घर में हम कोनो फ्री के आयल छियै, तू हमरा बता तऽ। कम मानै है आ ई छड़ा के ज्यादा मानै है। ई गांव घर के देख देवर लगतै। ए, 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 ए। की कहली? तोरा कहै के मतलब की बाजै छली? हम ई कहि रहल छलियौ तोरा कि हम कोनो एकरा घर फ्री के हम आयल छियै? अपना मन से आयल छियै। बियाह कऽ के हमरा ई आनने छै, एते जे दहेज लेलकै, सब किछु लेलकै, आ तब ई कहतै कि तू काज कर, तू ई कर। हम किया करू गे? गे चुप। कथी के करिए एकरा घर? जे बुझऽ नहि बता आबै छौ। छै गे। आँय? गे घर वाला घर वाली के कहते काज करे तऽ पड़ोसी के कहते गे। तऽ दहेज कथी के लेलकै हो? चुप ने तू। दहेज हम लेलियै कि हमर बाबू लेलकै? उ दहेज के पैसा के नाम एक मुठ्ठा बीड़ी पिलियै ने खैनी खेलियै। मेहमान हम समझाबै छियनि, चुप रहती। दाय, दहेज के जे से तू भूलि जो। सब बेटी के बियाह होइ छै तऽ दहेज दै छै, तऽ एना के तू गुलाम बना के रखबी? तब की? बुझा नहि तब आबै छौ। की हम मंगनी के आयल छै जे रहियै टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, टुनकी वाला, बंग हे के पोता। भगवान। बाबा, केहन के तोहर लक्षण भऽ गेलौ गे जे देखियौ, पहिली बहुत तऽ इएह सिखले हन। चुप चुप, मेहमान नहि कान। हमरा दादा के दिल पर ठेस पहुंचैत होत। दाय, तू एना दादा के दिल पर, तोर पर दादा के दिल पर पहुंच। ए, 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 ए। हमरा गाड़ी पढ़ सकै छी, लेकिन हमरा दादा के गाड़ी नहीं अगर तू पढ़िए। एहन एना एहन चालि रखबही तऽ आइन गराइन से जे छै से हम बुझी तऽ जहर खा के मरि जायब हम। एहन बेटी से हम बिना बेटिए रहबै कम तब से तऽ कम तू नीक माय बाप रहबही। के तऽ इज्जत रख। हाँ? किया ने तू बेटी मानै छी? सबके बेटी देखी कते नीक से बसै छै। तऽ कोन नहीं है तऽ घर घर ले परिवार के अपना समझै छै, देवता के समान सबके रखै छै, सबके आदर सम्मान दै छै, कदर करै छै। तू केहन कुलक्षणी भऽ गेलही? कि हम सबके तऽ आदर सम्मान करबे करै छी कि नहि करै छी? तऽ घर वाला के मारे से होय आदर सम्मान? ई जे बंघे के पोता लिहो, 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 एकरा जे लिहो। हम कहबो लिहो, लिहो। काज करे ला, त ई सरदुआ तऽ काज नहि कयल पार लागे है टुनकी वाला गेल, नहि तऽ। तोरा दिमाग नहि छौ? भरि दिन काज करै छी हम, ई गोबर छथिन। करसी सहित करै छी। मर्द पुरुष के भेलै जे बाहर के काम करतै आ घर वाली के काम भेलै जे घर के काम करतै, आ तू मर्द जे छै से घर के काम करतै, तोरा नीक लगै छौ? तऽ की नीक किया नहि लगतै? हम मंगनी में नहि ने आयल छियै? मंगनी में हमरा फिर कहया जिद भेला मंगनी में हमरा आयल छी, सिहन्ता मंगनी में आयल छी। लगले है जे कहियो कहते पति देव, सिहन्ता लागल रहि गेल। मेहमान कहतनि न, बुझ छै हमर बेटी तें नहि बुझै छलै। एखन हम समझा दै छियै, जहिना जे छै से कहतनि हिनकर पति। दाइ, नहि तू बात मानबही। कह तऽ हम मरि जाइ छी दुनिया से हम चलि जाइ छी कह। तू चाहै छी? नहि, हम नहि चाहै। नहि मानबे तऽ हम नहि रहबै। हैन ग्रैंड से तऽ हमरा सबके मरही पड़त गे, मरही पड़त हैन ग्रैंड से। नहि बाबू, तू सब जे कहब हम से करबै। जे कहबा से करबै। तऽ पैर छू कऽ जे छै से माफी मांग। तू पाहुन के आइ दिन से जे छै से तू एक चूरू पानी तक नहि मांगिहे, सबटा कदर तू करी। गोर लागै छै। माफ कऽ दियौ पाहुन। खुशी रहू, माफ कऽ दिअ हमरा, आइ दिन से हम एना गलती नहि करब, बुझलियै? माफ कऽ देलहुँ, समझलहुँ, लेकिन देरी से समझलहुँ ने। आइ ठीक पति के पति नहीं तऽ मानदान करबाक चाही। मेहमान आब रहू दुनू गोटा, आब जे छै से एना नहि करबै। आइ दिनसँ दाइ हमरा कोनो जे छै से नहि अइहे ठीक हो अशुभ माँ। समाचार लऽ कऽ। ठीक हो माय, जो गोर लागै छी बाबू, गोर लागै। रौ हाँ, तोरी खुश रह, के आनंद रह। ई की देख रहल छियै? जै फिराक में छलू तऽ कुछ भेबे नहि केलै। ठीक है, चलू।